नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी हमरा सभक बहुचर्चित कार्यक्रम भेंटघाटमे। और भेंटघाटमे आइ एकटा एहन व्यक्तित्वके लऽ कऽ सामने एलहुँ हेँ जे संघ लोक सेवा आयोग 2018 के परीक्षा परिणाममे हिनकर 368वां रैंक छनि, ऑल इंडिया रैंकिंग। एक तरफ किछु दिन पहिले हम लाइव आबि कऽ कहने रही जे मैथिलीक जे रिजल्ट छै एहि बेरका ओ सन्तोषप्रद नहि छलैए, तथापि किछु मैथिल्स जे छथि ओ दोसर दोसर ऑप्शनल राखि कऽ पास केला है, कम्पीट केला है। तऽ चाहे ओ मैथिलीसँ छथि वा नहि छथि, मैथिल छथि तऽ हमरा सभक लेल इएह एकटा गौरवके बात छै। तऽ आइ जिनकासँ बात करायब हुनकर नाम छनि शिवाशीष कुमार। सम्प्रति कहबे केलहुँ हेँ जे 368वां हिनकर रैंक छनि। शिवाशीष, बहुत बहुत स्वागत अइ अहाँके मिथिला मिररमे। धन्यवाद ललित जी। सबसँ पहिले अहाँके परिचय जानऽ चाहब। हम ओना दरभंगा जिलासँ छी, बसहा माखनपुर हमर गाँव भेल। एखन हमसब राँचीमे रहै छी। पप्पा झारखण्ड सरकारमे कार्यरत छथिन तऽ मम्मी गृहिणी छथिन। हमर पढ़ाइ लिखाइ प्राइमरी स्टार्ट दरभंगामे भेल सेवेन्थ एट तक। फेर ओ झारखण्ड बनैके बाद हम डी ए वी सँ टेंथ केलियै, ओतहिसँ ट्वेल्थ केलियै, फेर I I T B H U सँ कॉलेज केलियै। अच्छा, मतलब अहूँ आई I T N छी। मतलब ई आई I T मे हम आगाँ बातचीत तऽ करबे करब। ई आई I T N सब की मतलब, पहिले आई I T, ताहिके बाद आई I am, ताहिके बाद फेर यू पी एस सी, मतलब अहाँ सब एक गोटा जाइ छियै तऽ तीन तीन गोटाके रोजगार मारि कऽ जाइ छियै। आखिर ई बेर बेर हम पूछैत रहै छियनि जते एस्पेरेंट्स सब छथि तिनका सबसँ या जे कम्पीट करै छथि, आखिर ई की चक्कर आबि रहल छै पछिला किछु दिनसँ? हमरा लागैए उएह जे कल्चर छै ने कॉलेजके, किएकि जब हमसब कॉलेजमे रहै छी तऽ हर साल देखै छी कि अपन कोनो सीनियर, अपन जान पहचानवला ओतऽसँ निकालि लेलखिन या बात होइ छै तऽ रियलाइज करै छी कि एहि परीक्षाके की महत्व छै, कतेक ऑपर्च्युनिटी छै। तऽ उएह जे नीकवला मतलब जे फैसिलिटी ओतऽ भेटै छै, एक्जैक्टली सर, इन्वायरमेन्ट, एलम्स, जे टीचरो सब ऑल्सो प्रेरित करै छथिन, तऽ उएहसँ हमरा लागैए हेल्प करै छै। तऽ ई पहिल अटेम्प्ट छलै अहाँके या फेर दोसर तेसर? नहि, हमर ई दोसर अटेम्प्ट छलै। पहिला बेरमे हमर मेन्स नहि क्लियर भेल छलै, प्री भऽ गेल छलै, तऽ वएह दोसर भेलै। तऽ स्टडी जे छै से यू पी एस सी बेर बेर हमरा बच्चासभ लिखैत रहै छथि, ओहिमे जेना अहाँके अपने कहलहुँ हँ जे अहाँके जे अग्रज छथि ओ हमर बहुत बड़का प्रशंसक छथि, मतलब काफी चैनल देखै छथि, बहुत नीक लगै छनि हुनका। आओर वएह हमरा कहने छलथि हँ जे हमर अनुज छथि, ओहो चाहै छथि जे किछु हम करी मिथिला मैथिलीमे। तऽ ओहिमे जे बच्चासभ छै, लगातार बच्चासभ हमरा लिखैत रहै छथि जेकर नोट्स जे छै से अवेलेबल नहि छै। हालाँकि ओसभ तऽ मैथिलीके लेल लिखै छथि, लेकिन तैओ जे जे केओ गोटा एहि तैयारीमे लागल छथि हुनका सभक लेल सेहो। आओर मतलब तैयारी कतऽसँ अहाँ करै छलहुँ? अहाँके सेल्फ स्टडी छलैए या फेर कतहुसँ अहाँ ट्यूशन लेने छलहुँ हँ? ऑलरेडी अहाँ आई I T N रहि चुकल छी तऽ हम एहिके विषयमे जानऽ चाहब। हमर तैयारीमे लाइक कियाकि हमर ऑप्शनल नया छलए, पॉलिटिकल साइंससँ कोनो बैकग्राउंड नहि छलए पहिले, तऽ ओहिमे हम कोचिंग लेने छलियै स्टार्टिंगमे 4 महीना। फेर हम घर चलि गेलियै राँची, ओहिके बाद सेल्फ स्टडी केलियै जी। तऽ जे अहाँ कहै छलहुँ बच्चा सबके, तऽ सबसँ बेसिक चीज जे हम ककरो मतलब जो जे प्रिपेयर करै छथिन हुनका कहऽ चाहब कि एकटा कंसेप्शन छै कि दिल्ली आबऽ पड़ै छै परीक्षा लेल, एतऽ आबि कऽ होइ छै, रिसोर्स एते भेटै छै, तऽ से चीज नहि छै। मने अहाँ कतहु रहिकऽ प्रिपेयर कऽ सकै छी। ऑनलाइनवला जमाना छै, सब मटेरियल सब जगह भेटै छै, तऽ अगर केओ लागि कऽ कोशिश करै कतहुसँ तऽ भऽ जाइ छै, मने परीक्षा क्रैकेबल छै। मतलब क्रैकेबल छै। तऽ दिनमे कते कालके स्टडी माँगै छै यू पी एस सी? हमरा ई लगैए जे कछुआके चालिमे अगर अहाँ निरन्तर चलि रहल छी, चलि रहल छी, चलि रहल छी, तऽ खरगोशसँ बेसी जे छै से दूरी तय कयल जा सकैए। तऽ दिनमे कतेक घण्टा मोटा मोटी स्टडी करी तऽ एकरा जे छै से क्रैक कयल जा सकैए, यू पी एस सी जे छै से कम्पीट कयल जा सकैए? जेना अहाँ कहलहुँ ललित जी, मतलब सही एग्जाम्पल देलहुँ कि यू पी एस सी मे बेसिकली वएह कछुआ खरगोशवला खेला छै। तऽ मोर देन कि कतेक घण्टा पढ़ी, लाइक 14-16 वाला खेला नहि छै। खेला छै कि अहाँके रोज करऽ करऽ पड़त। तऽ भले एकदम भले अहाँ 8 घण्टा पढ़ू, लेकिन मने पक्का ओ 8 घण्टा अहाँ मने फुल फोकस भऽ कऽ दै छियै एग्जामके लेल। तऽ वएह मतलब हम अपन एक्सपीरियंस कहब तऽ हमहूँ वएह 8-10 घण्टा लगभग रोज पढ़ै छलहुँ। तऽ जे जे हमरा लागैए जे ओ मतलब केलखिन या गेलखिन इंटरव्यू तक, सबके लगभग लगभग इएह पैटर्न छै। सोशल मीडियाके प्रेजेंस जे छै से आइके डेटमे नकारल नहि जा सकैए। तऽ की सोशल मीडिया जे केओ गोटा तैयारीमे छथि हुनका लेल जे छै से पॉजिटिव पॉइंट भऽ सकै छनि, या फेर सोशल नेटवर्किंग साइट्सके अगर सेहो हम इन्क्लूड करी तऽ ओ मतलब कर्ष भऽ सकैए या वून भऽ सकैए ककरो लेल? मने एकदम will पावरवला बात भऽ जेतै, किएकि अप टू एक्सटेंट मने सोशल मीडिया हेल्पफुल छै, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै, लेकिन उएह मने एतेक अपन ऊपर कंट्रोल राखनाइ तऽ ताहि दुआरे at after extent it becomes a curse. तऽ हम लाइक हमर अपन पर्सनल एक्सपीरियंसमे हम नहि यूज करै छलहुँ, मने हम फेसबुक व्हाट्सएप 2 सालसँ नहि चलेलहुँ। लेकिन अगर केओ मने ओहि मतलब कंट्रोल वेमे कऽ सकैए तऽ it's a बून। ई बहुत सुन्दर बात। तऽ अगिला जे छै से चूँकि अहाँके 368वाँ रैंक अइ, तऽ हमरा जतेक अपना पता अइ, हमरा हिसाबसँ अहाँके रेवेन्यू सर्विस आईआरएस भेटत। तऽ फेर आगाँ की केना जे छै से तैयारी छै, आगाँ की केना सोचि रहल छियै? एखन कियाकि ट्रेनिंग चालू होइ छै अक्टूबर नवम्बरमे जाकऽ, तऽ हम सोचै छी हम फेरसँ एक परीक्षा दऽ देबै, कियाकि एग्जाम देनाइ चालू केने छलियै एडमिनिस्ट्रेटिव सर्विस ज्वाइन करै लए, तऽ ओ टारगेट एखनो बचल यऽ। तऽ ओहिके उपरान्त लाइक रेवेन्यूमे अपॉर्चुनिटी तऽ छै, तऽ ओहिके थ्रू अगर मने खुदा ना खास्ते इम्प्रूव नहियो भेलै, तऽ थ्रू दिस सर्विस अपना समाज लए, ओवरऑल कंट्री लए जे भऽ पायत से करब। मतलब एडमिनिस्ट्रेटिव जे छै से अहाँके बेसी अपील करैए या पुलिसिंग अपील करैए? हमरा एडमिनिस्ट्रेटिव करैए, फॉरेन करैए, तऽ हमर एकटा अगर दू प्रेफरेंस पूछब तऽ। बहुत सुन्दर। तऽ समाजमे जे यूथ, मतलब चलू अहाँके पिताजी झारखण्डमे ऑफिसर छथि, अहाँके बहुत रास चीज अहाँके भेटल, बनल बनायल ओहन तरहक माहौल भेटल, लेकिन अपना ओहिठुनका बहुत रास बच्चा सब छै, जेना मानि लिअ हम अपने उदाहरण दी, हम मीडियामे आयब, हमरा दूर दूर तक केओ गोटा नहि छल, हमरा हमरा की करबाक अइ, नहि करबाक अइ, ओ स्वतः जे छै से हम हर दिन एकटा नया जे छै से दूरी तय केलिए। ओहिमे आलोचना छै, ओहिमे अविश्वास छै, ओहिमे बहुत तरहक क्रिटिसिज्म छै, ओहिमे बहुत गोटाके ई विश्वास नहि होइ छनि जे ई आदमी एतेक कऽ सकैए। बहुत गोटा सङ्ग आबिकऽ जे छै से ओ पाछाँ भऽ जाइ छथिन जे नहि, एकरा बुते किछु नहि हेतै कयल, ई फेलियर छै। तऽ एहन एहन तरहक चीज जे छै से दैनन्दिन सभके देखऽ पड़ै छै। किछु गोटा विश्वास कऽ कऽ अबै छथिन जे नहि, एकरामे पोटेंशियल छै, ई आगाँ जा सकैए। फेर 2 दिनके बाद लगै छनि जे नहि, एकरामे शायद ओ ओ ओ ओ गट्स नहि छै जे ई आगाँ बढ़ि सकैए। तऽ एहने एहने चैलेंज लैवला बहुत रास बच्चा भेट सकैए। सभमे जे छै से ओतेक will power नहि रहै छै। सभ डेली गारि सुनैत, डेली आलोचना सुनैत जे छै से ओहि चीजके एस्टाब्लिश कऽ देतै। आखिर ओहि बच्चा सभके लेल, चूँकि अहाँ एकटा प्रेरणाके स्रोत बनि गेल छी, अहाँ कम्पीट केलहुँ हेँ, अहाँ लोकके एकटा रास्ता, मतलब पथ प्रदर्शक अहाँ जे छै से ओहि भूमिकामे आबि गेल छी, तऽ हुनका सभक लेल अहाँ की कहबनि? दूटा, एकटा हुनका जे बच्चा जे छै से एहन तरहक तैयारीमे लागल छथि, जे हुनकर जे आत्मविश्वास डगमगाइ छनि तिनका लेल, आओर ओहि व्यक्ति लोकनिक लेल जे एहने तरहक जे छै से ककरो प्रेजेंटसँ ककरो फ्यूचरके जज करै छथिन, तकरो लेल हम अहाँसँ चाहब। पहिलवला चीज बच्चा सबके, तऽ ओहिमे तऽ हम अपन पर्सनल एक्सपीरियंस शेयर कऽ सकै छी, कियाकि हम कॉलेजके बाद जॉब केलहुँ एक साल, आओर जॉब मने ठीक ठाक पाइ ताइ भेटै छलै। तऽ जब हम नौकरी छोड़ैवला छलहुँ, तऽ हमरा लागैए बहुत लोग ई फोन कऽ कऽ कहलखिन कि सेफ, हँ, सेफ नहि छै, एहिमे सीटे कहाँ होइ छै, वैकेन्सियो कम कऽ रहल, तऽ ई नीक डिसीजन नहि यऽ, नहि पढ़ू ई सबमे। पहिल बेर नहि भेलै तऽ हमरा लागैए ओ 10 गुना बढ़ि गेलै। हँ, कि पक्का सोचि लिअ, सही जा रहल छी ने, 2 साल भऽ जायत तऽ गैपो भऽ जायत, नौकरी नहि भेटत, मतलब तरह तरहके हमरो लोकसभ ई कहलक। लेकिन वएह बात छै, मतलब एक बेर अहाँके टारगेट अगर सेट यऽ आ भरोसा यऽ कि मने भऽ सकैए, कियाकि हम नहि, हम देखने छियै अपन अगल बगलमे लोकके भऽ जाइ छै, तऽ ओ है मने will power तऽ एग्जाममे, मतलब अगर एहि एग्जामके बात करी तऽ पेशेंस आओर will power तऽ बड्ड जरूरी छै। इवन लाइक अदर फील्डमे जहाँ अपने अहाँ एग्जाम्पल दै छलहुँ, तऽ ओ बात, ओहो बात लाइक अहाँके तैयार रहऽ पड़त, कियाकि अहाँके नॉर्मल लाइनसँ कतहु दायाँ बायाँ जायब तऽ दिक्कत तऽ होइ छै, कियाकि कोनो नया रोड एनाही तऽ नहि मतलब पहुँच जाइ छी, ढूँढऽ पड़ै छै, तऽ ओ वाला कष्ट। दोसरवला ग्रुपके हम कहब कि भरोसा, मतलब हुनका भरोसा भरोसा करऽ पड़तै। मतलब हम बुझै छी कि ओसभ, हुनकर उमर भऽ गेल छै, ओ चाहै नीक छथिन हमर सबके, लेकिन एहि युगमे जहाँ कि मतलब एकदम नया नया अपॉर्चुनिटी सब आबि रहल छै, किछो मतलब बच्चा, अहाँके भरोसा करऽ पड़त कि बच्चा अगर किछु सोचै छै, मने 20, 25, 30 सालके आदमी अगर किछु डिसीजन लऽ रहल छै तऽ किछु सोचिके लैत हेतै। हँ, आओर अगर मतलब ओकरा नीक लागै छै तऽ केओ मतलब डिफिकल्टी केओ नहि चाहै छै अपन जीवनमे, तऽ अगर ओहियोके बाद ओ आदमी तैयार छै कि किछु सोचि कऽ, तऽ अहाँ मतलब ओकरा देखू, ट्रस्ट करू, गाइड करू, ओकरो नीक लागतै, अहूँके नीक लागत मने। ई एकटा बहुत सार्थक, बहुत बढ़िआँ बात कहलनि हेँ जे विश्वास अहाँके करऽ पड़त। ओहिके बाद समाजके लेल की की सोचै छियै, जे मतलब खास कऽ अपना ओहिठाम नोट्सके बहुत अभाव छै, बच्चा सबमे गाइड्सके बहुत अभाव छै, तऽ की हमसब जतेक गोटाके इंटरव्यू हम यूपीएससी वलाके करै छी, हुनका एकटा चीज जरूर कहै छियनि कि हमसब सङ्ग मिल कऽ समाजके लेल किछु कऽ सकै छी, किछु नोट्स एवेलेबल करबा सकै छियै, किछु ऑनलाइन हमसब किछु एहन वोकल या फेर वीडियो किछु एहन प्रेजेंट हमरा सब कऽ सकै छी जाहिके माध्यमसँ जे तैयारी कऽ रहल छथि हुनका सबके किछु फायदा भेटनि? जी, हम एखन गाँव गेल छलहुँ दरभङ्गा तरफ, तऽ हम इएह बच्चासभ हमरासँ ई चीज पुछलक कि नोट्स तोट्सके दिक्कत छै, तऽ हुनको हम इएह कहलियै, मने हम अपन नम्बर तम्बर दऽ देलियै, तऽ हमरा पर्सनल कैपेसिटीमे जे भऽ पायत हम करब। ओना अगर मने किएकि आइके डेटमे ऑनलाइन बड्ड चैनल छै, वेबसाइट छै, तऽ अगर मतलब ढूँढऽ चाहै या केओ कॉन्टैक्ट कऽ कऽ हेल्प चाही तऽ हमसभ मतलब कोऑपरेट कऽ सकै छी, किएकि बस ढूँढैके ही डिफिकल्टी छै, छै अवेलेबल। एक्चुअली छै कि अपना एहिठाम जे छै से लैक ऑफ इन्फॉर्मेशन छै, इन्फॉर्मेशनके कमी छै। आओर ओहिमे ओहोमे अपना एहिठुनका जे बच्चा छै, आब ठीक छै I I T N B I T N के तऽ हमरा सब छोड़ि दियै, लेकिन अपना एहिठुनका बच्चाके अंग्रेजी एकटा बहुत बड़का समस्या छै। तऽ ओहिमे हमर सबके ई कोशिश रहैए, जेना हमसब लॉ पर एकटा चीज कऽ रहल छी जे लॉ जे छै, चाहे ओ I P C होइ, सी आर पी सी होइ, जे चीज छै तकरा हमसब मैथिलीमे ओकरा सहज भाषामे, चूँकि टर्म्स एक्ट सबटा वएह छै, ओकरा मैथिलीमे ओकरा हमसब बुझेबाक कोशिश कऽ रहल छियै सीरीज दर सीरीज। तऽ एहिसँ एहिसँ की छै जे मदर टंगमे अहाँ कोनो चीज जे मानि लिअ इंग्लिशमे जतेक बुझबै, ताहिसँ कमसँ कम 10 टाइम्स ज्यादा जे छै से ओकरा हमसब ग्रैब कऽ सकै छी। तऽ एहनमे अगर जे जे जतेक गोटा अहाँसब कम्पीट केनिहार छी, जे हमरा सम्पर्कमे छी, तते हमर ई इच्छा अइ जे समय दर समय हमरा सभक जे संसाधन अइ ताहिमे अपना भाषामे छोट छोट जे छै से बिट्स एंड पीसेस, टुकड़ा टुकड़ामे जे छै से ओकरा कऽ कऽ आओर मैथिलीमे अगर देबै, तऽ ओसब ओहि चीजके बेसी जे छै से जल्दी ओकरा ग्रैब सेहो करथिन आओर ई एकटा आर्काइव सेहो बनि जेतै आगाँके लेल। तऽ एकरा ई केहन विचार अहाँके लगैए? हमरा तऽ ई इनिशिएटिव बड्ड नीक लागल। मने सच कहू तऽ हमरा नहि बुझल छल। हमरा बुझल रहितै तऽ हम पहिलेसँ कॉन्ट्रीब्यूट करने रहितहुँ। हम कहब वएह, किएकि हमर ऑप्शनलो पॉलिटिकल साइंसवला यऽ, तऽ हम एहिमे कंट्रीब्यूट कऽ सकै छी। आइडिया बड्ड नीक यऽ, किएकि मने वएह किएकि हमर इलाकामे इवेन वएह जहाँ अंग्रेजी कम छै, लिटरेसी कम छै, तऽ एहिके एक्सप्लॉइट कयल जाइ छै। मने वएह मतलब हमसब नहि फैसिलिटी अवेलेबल अवेल कऽ पाबै छी, तऽ अगर अहाँ हमसब ई मिलकऽ कऽ दी तऽ मने बड्ड भला भऽ मतलब बड्ड नीक भऽ जेतै समाजके। आब गाँव घर दिस आबी। गाँव घरके कोन चीज जे छै से अहाँ राँचीमे रहिकऽ मिस करै छी? हालाँकि परिवारके सङ्गे अहाँ रहै छलहुँ हेँ, तऽ कोन कोन चीज अहाँके प्रेरित करैए मिथिलाके कल्चरमे या फेर मिथिलाके खान पान, रहन सहन, कोन चीज एहन छै जे अहाँके बहुत नीक लगैए? पहिल तऽ कल्चर, मतलब मिथिलाके जे कल्चर छै, हमरा लागैए मने एहि एग्जाममे लाइक इंटरव्यू लए जखन हम अपने पढ़ै छलहुँ तऽ एतेक स्ट्रॉन्ग कल्चर छै। मने विद्यापतिके लऽ लिअ, दरभङ्गा महाराजके लऽ लिअ, ओहि समयमे मतलब दरभङ्गा महाराजके जे सोच छलए से मने इन्सपायरिंग छै। तऽ दरभङ्गावला कल्चर, मखाना, मखान हमरा पर्सनली बड्ड नीक लागैए, तऽ वएह तऽ मखान। गाँव जाइ छी तऽ गाँवमे जे मने पहिल तऽ इन्वायरमेन्ट मतलब कते मतलब एकदम ओतहि जाकऽ ओ चाँद तारा सितारा दिखै छै। मने शहरमे तऽ ओसब मिटाए गेल छै। दोसर गाँव जेना एखनो गेलियै रिजल्टके बाद तऽ ओ जे जेना खुश छलखिन, मने हमरा लगैए जिनका जो हमरा नहियो जानै छथिन ओहो पाछूसँ मतलब आगू निकलि गेलियै, हमरा आशीर्वाद दैए छथिन। ओसब एहिमे खुश छथिन कि गाँवके नाम भऽ गेल। तऽ ओ जे मने एकटा क्लोजनेस छै, हँ, अपनापन छै ने, ओ फीलिंग, मतलब ओ फीलिंग हमरा लगैए शहरमे बड्ड मुश्किल छै, मतलब ओतेक क्लोजनेस तऽ। अगर अहाँके मिथिलाके सर्व करबाक अगर मौका भेटय तऽ की अहाँके प्रायोरिटी पर की रहतै मिथिलामे? हम कॉलेजके टाइमसँ एकटा क्लब चालू छै हमर सबके, जो सब स्वच्छता पे काज करै छै, सैनिटेशन पे काज। ई चीज हमरा लागैए मने के हम दरभङ्गामे अगर हम स्पेशली कहू तऽ ई प्रॉब्लम बड्ड छै। मने हँ, मने मतलब सम्पूर्ण मिथिलामे? सम्पूर्ण मिथिला। जतेक कहियै, एंटायर इंडिया कहि सकै छियै। एक्चुअली हँ, अपना इलाकामे मने तऽ इवन अहूँ एकटा कैम्पेन चलेलहुँ, देखै छलहुँ वीडियोमे, तऽ वएह हमरा लगैए दिस is द मतलब ई पहिल चीज हेतै जाहिपर फोकस करैके काज छै, कियाकि अवेयरनेस नहि छै ओहिके प्रति। आ दोसर वएह मतलब शिक्षाओके शिक्षाके प्रति काज करऽके जरूरत छै, कियाकि शिक्षा कम छै। एग्जैक्टली, हँ, कियाकि मने वएह मने हमरा लगैए कि देशमे अगर 70-75% लिटरेसी रेट छै तऽ मिथिलामे ओ हमरा लगैए 60सँ 60ओसँ नीचा छै। उएह तऽ ओहि कियाकि शिक्षा कम छै तऽ फेर गरीबी बेसी छै ने, बेरोजगारी बेसी छै, तऽ हमरा स्वास्थ्य सेवा सब खराब छै। तऽ हमरा लगैए वएह शिक्षापर अगर फोकस कयल जाय तऽ बड्ड समस्याके समाधान। हमरा मतलब हमरा हिसाबसँ एखनो अपना सब साइंस, कॉमर्स, आर्ट्स इत्यादि पर जे छै से मात्र सिमटि कऽ रहि गेल छी। मॉडर्न एजुकेशनके दिस जे छै से हमर सबके ध्यान नहि। तऽ तैँ हमरा लगैए जे छोट छोट सेमिनार कऽ कऽ इसकुल कॉलेजमे अगर हमसब अवेयरनेस अगर कोनो कैम्पेन कऽ सकी तऽ हमरा लगैए जे मॉडर्न एजुकेशनके तरफ जे छै से मैनेजमेन्टके तरफ सेहो, जेना मानि लिअ इंजीनियरिंग भेलै, चलू इंजीनियरिंगमे तऽ लोक आबऽ लगलै, एहिमे जे छै वेस्ट मैनेजमेंट भऽ सकै छै, मैनेजमेंट मतलब बहुत सारा मैनेजमेंट छै, डिजास्टरवला छै, तऽ एहि सब चीजके बारेमे लोकके बुझले नहि छै। तऽ हमसब किछु कऽ सकै छी समाजमे। बिल्कुल, जर्नलिज्म वाला फील्ड भऽ गेल, एहिमे हमरा लगैए बड्ड बड मतलब ई एकटा एरिया छै जाहिमे हमसब आगू निकलि सकै छी, लेकिन बहुत आगाँ निकलि गेल छी हम। मैथिली जर्नलिज्ममे बहुत कम गोटा छी, हिन्दी जर्नलिज्मके, हिन्दी जर्नलिज्मके 50% कमसँ कम मिथिला आओर बिहार जरूर कऽ रहल छै। 50सँ अबव छै, 60% छै। खैर, आओर कोनो चीज, मतलब इंस्पिरेशन किनकासँ भेटैए परिवारमे या परिवारसँ इतरो, जे अहाँ एतेक आलोचनाके बाद अगर अहाँ स्टैंड अपना आपके केलहुँ हेँ, मजबूतीसँ ठाढ़ छी, नौकरी छोड़लाके बाद तमाम तरहक, मतलब ओ केहन व्यथावला चीज छै, हम तऽ डेली झेलै छी, तऽ ओहिमे अहाँके जे छै से कतऽसँ भेटैए ओ तत्व, जे चीज छै ओ कतऽसँ निकलि कऽ आबै छै, किनका लगसँ? सबसँ सबसँ बेसी तऽ अपन अग्रज भैयासँ, कियाकि हम जब एखन कॉलेजेमे छलहुँ तखनेसँ हमरा मतलब पुश करै छथिन कि मतलब बिलीववला फैक्टर जे हम कहै छलहुँ पहिले। हँ, yes you can. Like नहि भेलै, सब क्रिटिसाइज करै छलै, ओ कहलखिन नहीं नहीं हुआ तो क्या हुआ, 1.5 साल का ब्रेक है तो क्या हुआ, दो का ले लेंगे। तो ओ हमरा पूरा टाइम पुश केलखिन। हम घरमे रहै छी तऽ मम्मी पापाके सङ्गे रहै छथिन, तऽ ओ ओ एहि बातके ध्यान रखलखिन कि मतलब कोनो तरहके डिस्टर्ब नहि हुए। मतलब ओ लोक सबके बजेनाइ कम कऽ देलखिन हमरा चक्करमे। एक आधटा सङ्गी छै जेकि मतलब वएह बिलीव केने रहथिन, मतलब इवन पाइ ताइ, मतलब फाइनेंशियलो इवन जरूरत पड़ल तऽ केलखिन। तऽ इएह सब मने क्लोज। बाँकी सोसाइटी, समाजके तऽ हमरा लगैए वएह आशीर्वादके बिना ई परीक्षा नहि निकलै छै। तऽ वएह मतलब एक पॉइंटके बाद तऽ वएह मतलब I think humility आ ब्लेसिंग से काम हुए। बहुत सुन्दर लागल शिवाशीष जी, अहाँ एलहुँ, बातचीत केलहुँ आओर एतेक सोझरायल शब्दमे जे छै से अहाँ समाजके लेल चीज रखलियनि, ताहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद ललित जी। तऽ ई छलाह है शिवाशीष कुमार आओर मूल रूपसँ जे छै से दरभंगाके रहैवला छथि आओर बहुत सोझरायल गप कहलनि हेँ, बहुत रास चीजके जे छै से भरोसा सेहो दियेला है। आओर एक बेर फेरसँ कहब जे ककरो वर्तमान देखि कऽ भविष्यक निर्धारण हमरा सब नहि करी। संघर्षरत जे केओ गोटा छै, ठीक छै, अहाँके सङ्ग नहि देबाक अहाँ सङ्ग छोड़ि दियौ, कोनो दिक्कत नहि छै, लेकिन कमसँ कम ओकरा डिमोटिवेट नहि करियौ, कारण जे लम्बा जे दूरी छै ओ दूरी खरगोशके चालिमे कखनो नहि चलल जा सकैए, ओकरा लेल कछुएके चालि चलऽ पड़तै। आओर धीरे धीरे जखन एकटा कोनो नया पथ निर्माण अहाँ करै छियै, बहुत रास बाधा विघ्न अड़चन एबे टा करतै, मुदा सफलताके जे कड़ुआयल या तितगर जे स्वाद या कड़ुआयल हवा छै, जे रौद बसात छै, तकरा बादके जे समय होइ छै ओ दीर्घकाल तक झेर झेर बसातक रूपमे जे छै से अबैत रहै छै। ओएहमे सँ केओ शिवाशीष निकलै छथि, ओएहमे सँ केओ दोसर जे छै से मैथिल बच्चा निकलता। अहिना जे जे केओ गोटा एहिमे लागल छी तैयारीमे, ओ निश्चय करू जे सफलताके कोनो शॉर्टकट सेहो नहि छै आओर परिश्रम कहियो व्यर्थ सेहो नहि जाइ छै। भऽ सकै छै हमरा सन लोक अहाँके आलोचना करथि, हमरा सन सन बहुत गोटा जे छै से अहाँके डिमोटिवेट करता, लेकिन तैयो अन्तिम विजय जे छै से अहीँके हैत आओर इएह शाश्वत सत्य छै। सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब आओर अन्तमे कहब जे चैनल नीक लागै तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब कऽ दियै, नहि नीक लागै तऽ डिसलाइक सेहो कऽ दियै आओर कारण जरूर एहिठाम लिखी जे कोन एहन कारण छै जाहिमे हमसब आओर कोन एहन चीज छै जकरा हमसब आओर बढ़िआँसँ मजबूतीसँ ओकरा सुधार कऽ कऽ अहाँ सबके जे हृदय छै ताहिमे हमसब बैस सकी। एक बेर फेरसँ अपने लोकनिके धन्यवाद दैत ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।